कनिया जे छी ने भुतिया गुस्सा तऽ एते आबैया कि मोन होइया ओकरा कल्ला पर मसाला पीस दितियै, लेकिन मजबूर छी हाथ लऽ कऽ। हाथ नहि यऽ ताहि दुआरे केओ आँखि देखा दैया, नहीं तऽ ओकर हम टांग काटि कऽ भरुआ बना कऽ खा जैतियै। की करू, और तऽ कोनो दिक्कत नहीं, मगर भोरे भोरे अखबार उठबऽमे बड़ दिक्कत होइया। एगो सरवा नौकर छल सेहो जे छै से भागि गेल, पैसो दैत रहियै टाइमसँ तैयो भागि गेल। ओना आइके दिन तऽ एगो आबऽवला छै ने नौकर, देखै छियै बात कऽ कऽ 2 पैसा जादो लेतै ने सालेके, तैयो काम करबेबाक छै ओकरासँ। देखै छियै की केना होइ छै। चलेलू भचकत भोरे के बेरा, खेललू कावन खेल माला बाला ये भाऊजी। के छ रे? मंगनू। मंगनू? अगर हमर हाथ रहितो ना त शक्ति कपूर के कसम से कहै छियो खींच के मुंह फेर दितियो तोहर। हाथ मिला, हाथ हाथ मिलैयो तोरा my बाप यह संस्कार देलको। सबसे पहले कियो भेटै छै त हाथ मिलबै छै। ए गांव में सब कियो जानैया कि ठाकुर के हाथ गब्बर लऽ कऽ भागि गेलै। अरे तोरी के साला, ककरो कियो साइकिल मांगि कऽ लऽ जाइ छै, ककरो मोटरसाइकिल लऽ जाइ छै, तोहर हाथ लऽ कऽ चलि गेलो। हैं केना रे बता दे। हम ओकरा खेत में हमर बकरी चलि गेल रहे, तोरे एहन नौकर रहे, ओ गब्बर के खेत में बकरी चरा देलकै। ओ नौकर के मारलकै, हमरा बर्दाश्त नहीं भेल। अच्छा हम जाकर 2-4 लात 2-4 हाथ खींच देलिए। ओ कहलकै ठाकुर तेरे हाथ में बहुत दम है। अच्छा ये हाथ दे दे। हम कहलिए सार नहीं दो। कहलियो से की कहियो की कहलियो, छेनिया तोरा से काट के लगा भाग गेलो। ककरो लग जेबी कभी हाथ ने फांसी के फंदा छै त काटि लेतको, बढ़िया केलको। आब ओए ल के फांसी के फंदा ने एना छेलैत रहत, सार जेहन चाइल रहतो तेहने भेलो। ए इज्जत से बाज, इज्जत से नौकर छियै नौकर। तू ई नहीं सोचही बेटा कि हाथ नहीं छौ त तू बजबे हम सुनबो। ये पैर के नीचा धोका मसैर देबो ना त मैं आगे बाबू करत घर जेबे। काम करे ला मिलियन, काम काम करे ला रहन। ठीक छै, काज करे ला रहन। त पहले ने कहबाक छै बुआ, तू लिया सही कर। धन्यवाद। त की की काज कर ले छै बच्चा तू? हम रोटी बना ले छियै। रोटी बना ले छी? सब्जी में की सब बना ले छी? सब्जी के छोड़ रोटी केना बनाबै छी ओ अलग वैरायटी छै हमरा। केना बनबै छै? आटा के सानि के सानि के देह में डाबर लाल दतमंजन लगा के और ना एना के सानै छियै। तू रामदेव बाबा के चेला छी रे? अरे ओ रोटी में की होइ छै बुझल छौ? की होइ छै? आधा खाओ लेबै, हां आधा पहिरो लेबै, आ पहिर के कतौ ससुरो चलि जेबै। पर उ कोन रोटी होइ छै जे पेहर के सासुर चलि जेबै रे? इएह त हमरा में खूबी छै, तै दुआरे सैलरी कते लै छियै बुझल छौ? कते सैलरी लै छी? आँखि मारि के बता त अंगुरी चुन, आँखि मारि के अंगुरी चुन। अच्छा ई वाला, ई वाला 20,000 रुपया। तोरा 25,000 देबो बौआ, लेकिन काज जे हम कहबो जे हिसाब से ओहि हिसाब से करऽ पड़तो। चल देखा अपन किचन। किचन देखलियो? चल तखन तोरा हम किचन देखा दै छियो। आओ ई छौ तोर किचन। बौआ रामलाल, यह छौ हमर किचन। नून से हरद से मिर्चाई से तेल से लगा सब किछु त मिलता तोरा। सब किछु छै ना? हां। अब तू चाय बनावा त एक बेर कनी एक कप देखिया चाय पी के तोरा हाथ के। तू बाहर पर बैस, कुर्सी में बैस, हम चाय बनाबै छियो। बना बना। ई ले डाललियो 2 गो मिर्चाई, छोटा छोटा टमाटर दूगो डाल देलियो। ई ले दूगो डालियो मिरचाई, टमाटरो छै, ले डालियो टमाटर। ई भेलो चिकन के दूगो छोट छोट टुकड़ा। गैस खत्म छो। अरे काल्हे गैस डाललियै केना खत्म भ जेतै? पागल तागल भ गेलियै की? अरे गधा, ई इनो के राखि देलकै डिब्बा एतऽ? अरे काल्हि पेट में गैस बनि गेल रहै। इनो रखबही तऽ गैस खत्म हेबे न करतौ, बुढ़बक कहीं के। फेर से लाइटर मार दे, लगैया महा गधा छै। महा खत्म आदमी छै। ई भेलो तोहर चाय, गरमा गरम चाय। बंद कर गैस के। ले गरम गरम चाय पी पी। गरम चाय एना ना झूल, एना ना झूलही ना, एना ना झूल, एमे हवा लगतै ठंडा हो जेतै। ठंडा हेतौ तऽ पी लीहे। बौआ ए सुन, हमरा ई बता तोहर रूटीन की छौ? कै बजे उठै छी? 6 बजे उठै छी? 5:30 बजे उठै छियौ हम। सुन, काल्हिसँ 7 बजे उठबिही, बुझलही? हाँ। हमरा हेलो कहि कऽ फेरो सुति रहबिही 1 घंटा, फेर उठबिही। अहो गेला कब जेबै? सुन, हम जे कहै छियौ हमरा रूटीन से चलै के, तू नौकर रखलिहन तऽ कह बौआ, मजबूरी है कह। 7 बजे उठबिही, हमरा हेलो कऽ कऽ फेर सुति रहबिही, फेर 1 घंटा बाद उठबिही, फेर सुति रहबिही, फेर उठबिही, फेर सुति रहबिही। ठीक छै? यौ सार, उठबै सुति रहबै, उठबै सुति रहबै, उठबै सुति रहबै तऽ हो गेला कखन जेबै रे? हे भगवान, पहले सुन सुन बैस। ए अपन अथी बता, रूटीन बता, कै बजे उठै छी तू? 6 बजे उठै छियौ। काल्हिसँ 7 बजे उठबिही। हाँ? 7 बजे उठबिही काल्हिसँ। अच्छा। 7 बजे उठबिही, हमरा हेलो कहि कऽ आ फेरो सुति रहबिही। चल बैस। और सुन, फेर उठबिही 8 बजे, फेर सुतबिही, फेर उठबिही, फेर उठबिही, मतलब 4 घंटा बाद 12 बजे उठबिही। ए बाबा तऽ ठीक छौ, लेकिन सारा हमरा नींद केना एतौ? अरे 2-4 बेर सुतबिही ने तऽ आबि जेतौ, आबि जेतौ। ठीक छै? आ तोरा एके बेर जे छै ने 7 बजे लंच भेटतौ। 7 बजे साँझमे लंच भेटतौ। एहि दुआरे भेटतौ जे 2 बजे हम अपने लंच करै छियै, लंच केलाके बाद हम 2 घंटा सुतै छियै। मालिक तू छ सार की हम छी? तू बैस बैस, जतबे कहै छियौ ततबे। और सुन, हमरासँ सब काज करबैया, बुझलही? लेकिन 2 गो काज हम कहियो नहि करबो। कोन काज? ने लंच कहियो बनेबो, ने डिनर कहियो बनेबो। नाश्ता हम बना सकै छियै। तू के तोहर बाबूजी तो बनबै ला? ए सुन, चलि जेबो, ज्यादा हल्ला करबै तऽ बैस। हाथ जान कटबेली तहन ई सब नहि सोचने चली जेतै, दिक्कत हेतै। तू ई कह, खड़ा हो। तोहर जे हाथ कटल, तू कुर्ता केना पहिरै छही? कुर्ता? अरे की छै ना कि भोरे भोरे जे छै नहेलहुँ, हाँ, आ रोड पर गेलहुँ तो कोई ऊपर से कुर्ता फेंक देलक, सुटुक दही घुसि जाय। अच्छा ई बता, तहन तहन तोरे हिसाबे एहिके मतलब जंघिया पहिरे के रहै छौ तऽ पैर एना के ठड़ा कऽ कऽ रहै छै जे केओ ऊपर से फेंकते पहिर लेबै? हैं? नहीं तोहर बाप पहिरै लए आबै हो। चल बैस। खाना कतऽ से मंगबै छी? खाना? हाँ। एड्रेस बतेबो बुझ जेबी ना? बुझ जेबै, बता। देख, एना गेली, एना गेली, एना गेली, छोटका नाला तो, अच्छा, फिर बड़का नाला तो, हाँ। फिर तो से रिटर्न मुड़ जाएगी। ठीक हो? हाँ। फिर इहो तो से गिरलो। दू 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 इहो गिरलो। ई तऽ समरे नहि छै तोरा। एड्रेस बतेबी? ठीक छै, बड़का नाला, छोटका नाला, ओकर बाद नाला पर एगो नाला। बड़का नाला है तो हाँ। ओहि नाला पर नहा ली है। ठीक है? नहा लेबै? हाँ। ठीक। ठीक है? ओतऽ वाला ओतऽ ओकर बाद आ नाना स्यूट एतो। ठीक है, ओतऽ से सामान लऽ लिहे। अच्छा हम नक्शा बना लै छी। नाला, बड़का नाला, छोटका नाला, एतऽ नहाय के छै सब्जी। चल सुन, बैठ कुर्सी ले, तोरा तऽ महगा बैस। तोरा ले हम अथी बना दै छियौ। कथी? बैंक के पकौड़ा खेबही? ओहिमे हड्डी रहै छै, हम नहि खेबौ। बैंक के पकौड़ा हम एहि दुआरे कहलियौ, बैंक के पकौड़ा एहि दुआरे कहलियौ जे हम मान ले छुट्टी पर चलि जेबै तो अपने से कुदैक के तो तोरा मुँहमे घुसि जेतौ, बुझलही? तो बैंक के पकौड़ा बना दै छियौ। और की बनैयौ, कौआ के तरकारी बना दै छियौ, बढ़िया कौआ के। ओ किया? ए बुढ़बाक, मान ले हम कतौ चलि गेलियै, अब तू छी तो उठ के ना ना तो ना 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 तो हैं, चल ठीक छै, मुँह में घुसि जेतै। हाँ देख, खड़ा हमरा साथे तमीज से बात कयल कर, तमीज से, जानही? आ नहीं तो हम छोड़ के चलि जेबौ। ई चढ़ा तो ऊपर। ठीक छौ बौआ, जहिना रहबऽ रह, लेकिन खाना दू टाइम के बना के देल कर। तो सुन, ऑर्डर नहीं चलेबी, तोहर बाप के नौकर नहीं छियो। हम ही तोहर बाप के नौकर छियो बुआ, हम ही तोहर बाप के नौकर छियो। तू खाली हमरा लग रह, हमर काम कर, ठीक? आ गलती अगर नहीं औकात में रहली ना, देखा देबो तोरा। साला तखन से चप्पल चप्पल करै छै, तोरा एहन बकलेल के हम नीक जकाँ सुधारा जानै छी। अरे साला, एक दिन नौकरी के लियो तो अंत तोरा हाथ निकलि गेलो, आ एक महीना नौकरी कर लेबो तो अंत की की निकलि जेतो तोरा। अभी देखियो हम तोरा की की निकालै छियो। साला तोरा